ओ सब भेल गजेरी भंगेरी के हमसब बना देली गृह मंत्री प्रधानमंत्री। जे हमसब गलती कैली से वोट दऽ के एकरा सबके जिता देली। समस्या के समाधान होबक चाही दुनू तरफ के, एके तरफ पैसा दऽ के हमसब उनके, गरीब आदमी छी हमहूँ सब, धनिक वनिक नहीं छी, लेकिन पैसा लऽ के उनटे जाइ छी मांगे तऽ उनटे मारैया, झगड़ा करैया आ ओ सब पैसा नहीं दै छै। एकर समस्या के समाधान गृह मंत्री के प्रधानमंत्री के दुनू तरफ तमसू के करक चाही कि एके तरफ एक तरफी कहै छै। वएह सब पीड़ित पैसा लऽ के पीड़ित वएह सब भेलै कि पीड़ित हम सब छी। पीड़ित लेनदेन संघर्ष समिति द्वारा जे ओहि दिन ओ सब छलखिन अपनामे मीटिंग बैसल या ओ मिलसरिया जे ई 11 नंबर वार्डमे जे धर्मशाला छै ओहिठाम ई सब छलखिन हेँ जे मतलब बैसल ओहि दिन निर्णयके बाद आइ ओ सब एहिठामसँ हरेक ठाममे जे छै से विज्ञप्ति बुझाबऽके हिनका सबके कार्य छनि। आइ ई सब साहु महाजन जे छै से एहिठाम उपस्थित भऽ रहल छै। देख सकै छी अपने सब पाछाँके दृश्य। एहिठाम जे जहियासँ जखन जे सरोकार जखन जे हुनका सबके कपौली तमसुक जे छै से बदर करऽके बाद जखन एलै तऽ आओर ई सब जे छै से अपना आपके पीड़ित आओर उग्र जे छै से भऽ चुकल छथिन। एहिठाम समस्या एक तरफ एहिठाम धर्मशालामे जे छै से लेनदेन जे संघर्ष समिति सबके जे साहु महाजनके एहिठाम आन्दोलनके तैयारी भऽ रहल अछि, विज्ञप्ति पत्र जे छै से बुझाबऽके तैयारी भऽ रहल छै। प्रदेश सरकार लगायत जे छै से सम्बन्धित निकाय जिला प्रशासन कार्यालय एहि सबमे। दोसर तरफ जे छै से जे धनुषा जिला अदालत लगमे जे छै से ओहिठाम एक तरफ जे छै से मीटर ब्याज पीड़ित अपना आपके कहै छथिन ओ सब जे छै से आन्दोलित छथिन। एहिठाम समस्या एखन देखल जाय तऽ एकदम भयावह अछि, किएक तऽ जे मध्य प्रदेशमे विशेष कऽ कऽ जे ई लेनी देनीके जे छै से ई केस छै, अखनके अवस्था अपने सबके जानकारी अछि जे जहियासँ जे ई मीटर ब्याज पीड़ितके जे बात उठलै ओहि समयसँ आदमी सबके बहुत बड़का सङ्कटमे जे छै से पड़ि चुकल छै आर्थिक अवस्थासँ। किएक तऽ हुनका सबके अखन जिनका जरूरी पड़ै छै, जिनका आवश्यकता छै, जे कोनो कारोबार करऽ चाहै छै, हुनका सबके जे छै से आब केओ पैसा नहि देबऽ चाहि रहल छै जिनका लगमे छेबो करै। एहिठाम समस्या दुनू तरफ देखल गेलै अखन तकके कड़ीमे तऽ दुनू तरफ जे छै से पीड़ित छै आदमी। अहूमे लेनो देनवलामे किछु पीड़ित छै आ किछु मीटर ब्याजी पीड़ितमे सेहो छै। लेकिन आइके जे अवस्था जे अखन सरकार जे छै से हुनका सबके नौ बुधे जे सहमति केलकैए ओहि प्रति हिनका सबके घोर जे छै से मतलब आपत्ति छनि। ओहि आपत्तिके लऽ कऽ जे छै से ई सब अखन ई देख सकै छी अपने सब जे पीड़ित लेनदेन संघर्ष समिति मध्य प्रदेश कहि कऽ ई सब ई बैनर बनेने छथिन। एहिठाम साहु महाजन सबके उपस्थिति छै। अपने सबके देखायब जे एहिठाम ई साहु महाजन सब अखन ई सब विज्ञप्ति जे छै से लेबक आओर लऽ कऽ जाके तैयारी कऽ रहल छथिन। ई सब आन्दोलनके तैयारी कऽ रहल छथिन। समस्या आखिर आइसँ नहि एतेक दिनसँ ई उठि रहल अछि, लेकिन हिनका सबके तीन तहके सरकार छै ओ तीनू तहके सरकार जे छै से नहि सुनि रहल छै। आखिर पीड़ितके मतलब लेनी देनीवला पीड़ित कि अथवा मीटर ब्याज पीड़ित जे छै से ओ पीड़ित छै, आ अथवा एहि दुनूमे अगर पीड़ित जे भी कोइ छै हिनका दुनूके जे छै से न्याय भेटऽके चाही। आओर सरकारके एहि प्रति जे छै से कमतीमे जागरूक होना चाही। जागरूक भऽ कऽ जल्दीसँ ई समस्याके समाधान होबऽके चाही, किएक तऽ एहिके लऽ कऽ बहुत जादा जे छै से अखन समस्या उत्पन्न भऽ चुकल अछि। एहिठामके अवस्था अपने सब देख सकै छी जे ई सब साहु महाजन छथिन। हमसब किछु आदमीसँ एहिठाम बातचीत करैके प्रयास करब। कौन है दूरा पर आबि कऽ देह पटकै ओहि सीरियस ने पैसा देलियै, पैसा लिए एलै तऽ आ आब अखनी ओ बेमानी कऽ रहल है, मतलब पैसा नहि दऽ रहल है। गोर धरै छियै, मुँह धरै छियै आ तैयो नहि पैसा दऽ रहल है। सीधे बेमानी करऽ लाग कर पर है, मुँहो नहि दिअ चाहै है, उल्टे दबाब दै है धनी पर जे मतलब की कहि कऽ तोर बलुआ कागज रद्द भऽ गेलौ, पैसा नहि देबौ। कते रुपया देने छियै? 1 लाख 2 लाख जकरा जेहन भेल है तेहन देने छी। ताहि समय सबने घरमे बीमार पड़ल रहै, मरै, डिलीवरी होइत रहै, ताहि समय सब ने ढोआ देने छी आ से पैसा सब नहि दिअ रहै चाहल रहै। मांगै छी तऽ की कहै छै? मम्मी उनटे नहि दऽ जानै छियौ नहि के अहाँ लगमे छै दैयो कहै छै नहि। हँ तऽ मसू है तैयो नहि दऽ रहल है। अथी अदालत मुरो मांगै छी तऽ नहि दैया? नहि नहि, मूर नहि, कुछ नहि, मूर तऽ दैहे वाला नहि तऽ सूद के दिअ वाला है। तमाशू कागज बनेने छियै तब दऽ रहल छी। अदालत ने साइन कऽ कऽ बनेने छी तब ने ओ दऽ रहल है, तब ने ओकर दया सीढ़ी कया जे मतलब एहन समस्या है। राम मसोमात लोक है, एते पैसा कौड़ी जे जोगा कऽ मुँह जीव दागि कऽ लगौने है तऽ दऽ रहल छियै। सीधे बेईमानी कऽ रहल है, उल्टे दबाव दै है, उल्टे करबै। आब की करबै? सरकार अखन ओकरे सबके पक्षमे निर्णय कऽ देने छै तऽ मकसू सब सरकार जे निर्णय कऽ देने है तऽ ओहि सरकारके जीतलियै एहि लए। जे वोट दऽ कऽ जितौलियै अखनी अथी कुर्सी जे देने छियै से भी जनता सब मिल कऽ से इएह मारै लए कि अथीके जीबै लए जनताके जीबै लए बोलू सब लऽ लऽ कऽ बोलू पड़ि रहतै अपना घरमे नीचे तऽ भऽ जेतै आ बोलू जे मुँह कुहाइ हइ से। आब की करबै अहाँ सबके की छै? हमसब आंदोलन करबै, हमसब सरकारसँ पैसा मंगबै जे हमरा आरके पैसा लेने देने बाल बाल बच्चा राड़ मसोमात भऽ गेली आ एते दुख सुख काटि कऽ लगौली जे इएह बुड़ैला ई ई नियम कानून तो किया चलल हँ? आँय, तोरा जीतलियो इएह करै लए जे बोलू खून करै बोलू अथी जनताके बोलू। बहुत बहुत धन्यवाद। एहिठाम हिनका सब सङ्गे हमसब बातचीत कऽ रहल छी जे केना ई सब पीड़ित अपना आपके मतलब कहि रहल छथिन, केना ई सब पीड़ित भेलखिन, केना कऽ कऽ ई सब लेनी देनी केने छथिन। की नाम छै? हमर नाम श्यामवती देवी यादव। अहाँ सब कते मतलब रुपैआ देने छियै? हँ, देनहु छियै, लेनहु छियै लोकके। लोकोसँ लेने छै, अहूँ देने? को मांगै छियै तऽ नहि दै है हमरा। लेलियै किया लोकसँ? लेलियै अपना कारबार कर ले लेलियै, नहि देलियै फेर किनका? ओ देलियै ओकरो जे कारबार ओहो ले ओकरो समय रहै, कहलकै हमरा ई समय है, यहाँ है वहाँ है, दिअ हमरो। कर्जा लऽ कऽ दोसरसँ कर्जा देने छी कि केना? दोसरोसँ लऽ कऽ देने छी आ तेकर तऽ हम तऽ असूल कऽ देलियै आ हम एखनो अदालत दौड़ै छियै, 8 बरिससँ दौड़ै छी। सरकार अदालत चलौने जे हइ तऽ कतहुसँ हरायल भरायल दुखल सुखल एलै तऽ तकरा सहारा दै लए नहि तऽ हमरा आर तऽ गामसँ थाकि गेलियै तऽ एलियै अदालत सहारा लै लए जे सरकार अदालत सहारा देतै, हमरो चीज मङ्गा देतै, ओ अपना घर हम अपना घर रहबै। मगर एखनो सरकार की कोन चीजके लागू कऽ देलकै जे बोलू साहुके बोलू भीतरी करू आ ऋणीके बोलू जे ऊपरी उठाउ, तऽ से एहन कहूँ भेल गऽ? आँय, हम अपना बच्चा लए तऽ हम छी कमेने दुख सुख काटि कऽ राँड़ मसोमात लोक सरकार ताहि दिनमे हमरो आरके सलक घरवलाके मारि देलक, बच्चा बुच्चीके पोसली पालली, हमहूँ ककरो रहियै लेने, हमहूँ देलियै समय पर तऽ लिही पड़ै, समय पर दीही पड़ै से है ने। आब अहाँ सबके पैसा अगर मतलब कहै छै जे अखन सरकार ओकरे सबके पक्षमे निर्णय अखन कऽ देने छै, तमसुक जे छै से मतलब बदर कऽ मतलब कऽ देने छै ओहि दिन, तऽ आब अहाँ सब की करबै? एहि आन्दोलनसँ अहाँ सबके पैसा भेट जेतै बुझाइ छै? आन्दोलन तऽ उठाबही पड़तै, करबै की करबै तऽ अपना आब पेट बान्हि कऽ अबै सुखि जेबै सरकार जरे जाइते जाइते रस्ता पेड़ामे सुखबै, मरबै, कटबै आ जेबै सरकारके लगमे तऽ जाय पड़तै जे अहाँ ई कानून लगौलियै, ई कानूनके केला बदलै छियै से तऽ कहऽ पड़तै। जी बहुत बहुत। एहिना हमरा सबके बीचमे लेनदेन पीड़ित संघर्ष समितिके अध्यक्ष है विजय यादव जी, हुनका संगे हम बातचीत करब। अपनेके स्वागत छै। कल आप जी अपने सब आइ आंदोलन करऽ जा रहल छियै, ई आंदोलन करैके अवस्था किया आबि गेल? ई आंदोलन करैके अवस्था बस के मजबूरी की छै, 9 बुंदे जे सरकार के साथ समझौता भेलै अहाँके बिटर ब्याजी सबके, ओ समझौता के हमसब अहाँके गलत समझौता बुझै छी, एकतरफे समझौता बुझै छी। यदि सरकारमे परिपक्वता रहितै, सरकार नहि आब कम उमेरके मंत्री सब प्रधानमंत्री सब छै, कोनो सलाहकार हुनकर भैया पैघ कोनो विद्वान छै कि नहि छै, सबसे सर सलाह कऽ के हुनका सबके इएह निर्णय लेबक चाही। अब सवाल की 9 बुंदे जे समझौता केने छै जे पूरे मधेशमे जतेक लगानी कर्ता सब होइ छै साहु, ओ सब पीड़ित छै। अब कोइ मानि लिअ पेट काटिके अहाँके ओ सब की कहै खर्चा काटिके पाइ जमा केने, ककरो बेटा विदेश कमाइ गेल रहै ओ पाइ पठेलकै, ओ सब जमा कऽ के ढोआ लगानी केने छै, ओहन सबके की अवस्था होतै? ताहि दुआरे हमसब सरकारके पुनः की कहऽ चाहै छियै कि त्रिपक्षीय समझौता हो, हमरो सब पक्षके अहाँ सब बजाउ, हमरो सबके बात बुझू, हुनको सबके बात बुझियौ आ बुझिके जे बिचला जे बढ़िआँ बात होतै से निर्णय भऽ के ओ लागू हो। मतलब सरकारके जे अखन ओ जे हुनकर निर्णय भेलै ओहि निर्णयके विरुद्ध जे छै से अपने सब आंदोलन करू। 9 बुंदे समझौताके विरुद्ध हमरा सबके आंदोलन अहाँके छै। ई 9 बुंदमे कोन अपनेके जे छै से मन नहि पड़लै जे अपने सबके नहि नीक? जेना जेना अपनेके कपाली तमसुक सबके अवैधके बात केने छै, हम सरकार से पूछऽ चाहै छी अवैध आ वैधके परिभाषा की? एकर परिभाषा होबक चाही ने। जेना मानि लिअ कपाली तमसु अवैध भऽ गेलै तऽ देवानजी जे लिखने, लेखनदास जे लिखै कपाली तमसु, ओकरो लाइसेंस तऽ अवैध भऽ गेलै, ओ वैध केला? जे वार्ड अध्यक्ष अहाँके वार्डमे जाके दर्ता केने छै, 200 रुपैआ दस्तूर लऽ के तब दर्ता केने छै, तऽ ओ वार्ड अध्यक्ष पर कार्रवाई होइ कि नहि होइ? ओहो अवैध भेलै ने, ओहो 200 रुपैआ किया लेलकै, ओ अवैध भेलै। ताहि दुआरे हमर की कह अर्थ होइए कि अवैध वैध कोन, जेना कपाली तमसुके मानि लिअ बहुत आदमी मुद्दा केने छै अदालतमे, तऽ कपाली तमसुक जे मुद्दा अदालतमे भऽ चुकल, दर्ता भऽ गेलै, कोनो फैसला भऽ गेलै, कोनो अहाँके कथी कहै छै अहाँके फैसला तरफ चलि गेलै, ओहि मुद्दा सबके अवैध कि वैध क्लियर कटमे एकर परिभाषित नहि भेल छै। क्लियर एकर हो, सरकारके हम तऽ स्पष्ट करऽ चाहै छियै कि एकर क्लियर हो, वैध अवैध केकरा कहै छै, फौजदारी केकरा कहै छै। की छै आब आगामी अहाँ सब आइ आंदोलन सोनापुर धाममे कोन कोन ठाम कऽ रहल छै, तकर बाद आगाँके रणनीति की छै? जी जी, हमरा सबके आइके अहाँके 8 जिलामे सी डी ओ कार्यालयमे ज्ञापन पत्र हमरा सबके बुझाबऽके आइ कार्यक्रम छै। जेना हमरा सबके मुख्यमंत्रीके एहिठाम बुझबैत ज्ञापन पत्र हमसब एहिठाम जे जिला प्रशासन कार्यालय होइत, जिला प्रहरी कार्यालय होइत, ओहिठाम जे जिला अदालत, उच्च अदालत, सरकारी वकील कार्यालय होइत, जनक चौक पर हमसब कोन सभा करब, समापन करब। एकदम शांतिपूर्ण हमसब आंदोलन करब। शांतिपूर्ण आंदोलन से यदि सरकार नहीं सुनते तो हमसब बाकी तकर बाद चरमबद्ध योजना हिसाब से हमसब अहाँके आंदोलन करबै, सरकारके सुनै पड़तै। आइ जे ई अवस्था एलैए जे दुपक्षीय अहाँ सब जे पीड़ितके अवस्था छै, जे कहै छै अहू सबमे मतलब जे छै कते आदमी पीड़ित नहि छै सेहो कहै छै अपना आपके पीड़ित छै, ताहि प्रकार जे छै से जे लेने छै पैसा ओ सब कहै छै मीटर ब्याजी से हमसब कतेक आदमीमे बहुत छै जे एहन कहै छै जे हम पीड़ित नहि छै लेकिन तब भी गेल छै, तेहन बात आबि रहल छै। आइ एक यदि 4 गुणाके कई मतलब जे कागज बनल छै आओर जे त्रुटि सब भेल छै आइ विगतमे, यदि ओ चीज सब सही रहितै तऽ आइ ई अवस्था नहि अइ। ठीक छै, ई मानि लिअ 2080 सालमे जे आन्दोलन भेल रहै मीटर ब्याजके, जाहि टाइममे अपनेके प्रधानमंत्री रहै प्रचण्ड, हम अपनेके स्मरण कराबऽ चाहै छी, गृह मंत्री रहै नारायण श्रेष्ठ, ओहि टाइममे अपनेके आन्दोलन भेलै मीटर ब्याजके। हमहूँ सब आन्दोलनमे गेल रही, काठमाण्डू मैथिली घर मंडलमे बैठल 19 दिन लगातार धरना कार्यक्रम केलिए। ओहिठाम अहाँके हमरो सबके सरकार बजेलकै आ ओहिठाम अहाँके दुनू पक्षके बात सुनिके अहाँके फौजदारी मुद्दा ठगी अन्तर्गत अयलै, फौजदारी मुद्दा अहाँके अनुचित लेनदेन मुद्दा ओही टाइममे हाउससँ पास भेलै, टोटल पार्टी सर्वसम्मतिसँ पास केलकै। आब मानि लिअ सब सरकार चेंज होइत रहै या कानून बदलैत रहै तब तऽ एनामे जनता मरि जेतै। कानून कानून से एक बेर बनलै तऽ ओकरा कुछ दिन चलत देबऽके चाही ने। आ पैदल यात्रा करैत तऽ हुनका सबके माया लगै है, बाप रे बाप ई सब बड्ड पीड़ित है, लेकिन ओहिमे अपनेके पता लगायल जाय जते लोग गेल रहै ताहिमे पीड़ित सब नहि है, बहुत लोग भाड़ावला है, जकरा सबके 2 लाख 1 लाख के तमसू रहै तकरा सबके अहाँके जिला प्रशासन कार्यालयमे महाजन सबके बजा बजा के सबके 10% में फरिया गेलै। आब ओहिमे बहुत बड़का बड़का ठेकेदार सब छै जे ओ ठेकेदार ठिक्का जोति रहल है, जे जमीनके कारोबार करै छलै, बड़का बड़का कारोबार करै छलैए, ओ महाजन से ओ जमीन लिख के ओ ढोआ देने छलैए, अखन ओकर ब्याज जोड़ी तऽ जमीन भए जाइ छै, साहुके धन भए जाइ छै। तऽ ओ सब बेसी अहाँके आन्दोलन पर बेसी जोर करै मीटर ब्याजके, मीटर ब्याजके ओ सब यूज कऽ रहल है। आइ अहाँ सब ज्ञापन पत्र जे छै से हरेक ठाममे और सम्बन्धित निकायके बुझाबऽके प्रयास करबै। हमसब अहाँके तऽ पहिले कहि देलक कि पहिले शुरुआत एहिठाम हमसब जेबै मुख्यमंत्रीके कार्यालयमे, ओहिठाम बुझबैत ज्ञापन पत्र, एहिके बाद हमसब अहाँके कदम चौक होइत पहाड़ चौक निकलैत जिला प्रशासन कार्यालयमे बुझबैत ज्ञापन पत्र, जिला प्रहरी होइत अदालत, उच्च अदालत, सरकारी वकील कार्यालय होइत अहाँके जनक चौक पर हमसब कोन सभा करब समापन कऽ देब। बहुत बहुत धन्यवाद। की नाम छै? हमर नाम परमेश्वर यादव। अहाँ सब आइ आंदोलन करऽ जा रहल छी से किया कऽ रहल छी? हम सब जैसे कि ऐसे लेन देन पीड़ित वाला सब छी, यहाँ के काम चलल जे जैसे कि ऐसे लड़का के जैसे कि ऐसे एडमिशन करबऽ के रहे ताहिमे पैसा देबऽ के देली, मतलब जैसे कि ऐसे बीमारी हो रहल ताहिमे देली, तकर बाद जैसे कि ऐसे कहियो जैसे कि ऐसे बाहर उड़ान हो रहल ताहि सबमे देली, कहियो ऐसे कि ऐसे गाँव घरके शादी बियाहमे ऐसे कि ऐसे नौता पोता पड़ल रहल ताहि सबमे देली। आ अखन हमरा सबके उल्टे ऐसे कि ऐसे मीटर ब्याजी कहि कऽ जैसे कि छै ऋण लेबऽवला आदमी सब जैसे उल्टे हमरा सब पर जैसे कि कहावत है जैसे कि उल्टे चोर कोतवालके डाँटे तेना भऽ गेल छै। आ ताहिके अनुसार जैसे कि छै एखन बालन सरकार जे है से रस्ते पैरा जैसे जाकऽ जैसे कि जैसे समझौता कऽ दै छै। मानि लिअ जैसे जब समझौता करतै केकरासँ, जब हमसब जैसे कि लेनदेन पीड़ित आदमी सब जे छी जैसे तकरासँ जैसे तकर बाद ऋण लेने छी तकरा सबसँ कि सरकार से कैसे करे के छै। हमसब कतऽ छी जैसे हमसब जब एते ऋण लगा कऽ एते आदमी से ऋण लगा कऽ जैसे कि दुख सुख से जैसे कि कऽ कऽ जैसे कि हमसब जैसे कि देलियै जैसे ककरो काम चला देलियै आ उल्टे हमरा सबके जैसे कि तमसु जैसे आइ से तऽ नहि चलल है, ई तऽ ऐसे जमाना पुरखो जैसे कि से चलि रहल है, पहिले ही से ऐसे चलि रहल है। कपाली तमसुके एखन बदल करऽके बा जैसे कि से हम की कहै छै अथी जे कम अथी कहि कऽ जैसे कि छै खारिज करऽके जैसे कि कहि रहल है, चेकके खारिज करऽके कहि रहल है। तऽ आधार की है जैसे गाँव घरमे जैसे कि सर सापर पैर पैसा जैसे कि लोक जैसे ओहुना दै छै जैसे कि बीमारी भए छै किछो भए छै तऽ आ ताहि आदमीके जैसे कहै छै यहाँ सब जैसे कहै छै एखन तऽ जैसे कहै छै उल्टे जैसे कहै छै थानामे तऽ प्रहरी लगा कऽ कार्रवाही करै छियै। ताहि सबके लेल हमसब जैसे कहै छी सेहो जैसे एकजुट भऽ कऽ हमसब जैसे कहै छी चाहै छी कि जैसे कहै छी ई नौ बुन्दे जे अथी कयने छै सहमति कयने छै से जैसे कहै छै बदर हो आ तकर बाद दुनू पक्षके बैसि कऽ सरकारो तीनू पक्ष बैसि कऽ एगो ठोस निर्णय लौ जे हमरा सबके जैसे कहै छी सेहो जैसे मरका नहि पड़क चाही आ जे लोन लेने छै ऋणी सब जे छै ओहो सब मरकामे नहि पड़क चाही। ओ सब भेल गजेरी भंगेरी के हमसब बना देली गृह मंत्री प्रधानमंत्री, जे हमसब गलती कैली से वोट दऽ कऽ एकरा सबके जिता देली। समस्या के समाधान होबक चाही दुनू तरफ के, एके तरफ पैसा दऽ कऽ हमसब उनटे गरीब आदमी छी, हमहूँ सब धनिक मनिक नहि छी, लेकिन पैसा लऽ कऽ उनटे जाइ छी मांगऽ तऽ उनटे मारैया झगड़ा करैया आ ओ सब पैसा नहि दै छै। एकर समस्या के समाधान गृह मंत्री के प्रधानमंत्री के दुनू तरफ तमसु के करक चाही कि एके तरफ एक तरफी कहै छै वएह सब प्रीत पैसा लऽ कऽ प्रीत वएह सब भेलै कि प्रीत हम सब छी, ई बात नहि होबक चाही। बढ़िया बात ई गृह मंत्री तक पुगक चाही, ई बात बढ़िया बात नहि है, प्रधानमंत्री तक पुगक चाही। एहि समस्या के समाधान होबक चाही दुनू तरफ, एके तरफ नहि। तहिना सुनलहुँ हिनका सबके बात जे हमसब जखन समस्या पड़लाके बादमे हमसब पैसा दे मतलब देने छली, लेकिन अखन अपन जे पैसा छै हमरा सबके जे सुपत छै ओहो जे छै से नहि देबऽ चाहि रहल अछि। जे 1 लाख लेने अइ, जे 50,000 लेने, 2 लाख लेने, अपन समस्या जे छै से घरमे छोड़लाके बावजूद भी हमसब देने छी, लेकिन तब भी ओसब हमरा सबके अखन सुपत पैसा देबऽ नहि चाहि रहल अछि, अपना आपके पीड़ित बतबै अछि, उल्टे हमरा सबके धमकी दैत अछि। तेहन प्रकारके जे छै से अखन ईसब बात केलखिन हेँ। आब ईसब जे अखन शान्ति वातावरणमे जे छै से हरेक ठाममे विज्ञप्ति बुझे पत्र बुझेथिन, अगर ओहिसँ ध्यान आकर्षण सरोकारके नहि हेतै तकर बाद जे छै से ईसब चरणबद्ध रूपमे जे छै से आगामी जे छै से आन्दोलन करत। हिनका सबके कहब छनि कि अगर सरकार एक पक्ष नहि भऽ कऽ त्रिपक्षीय भऽ कऽ हमरो सबके बात जे छै से सुनि देथिन आ केना कऽ के समस्याके समाधान हेतै। जिनकर पैसा अगर लेनदेन छै भेल हुनका सबके कमतीमे जे छै से अगर पैसो जे मुड़ो लेने छै ओहो कमतीमे देबाके चाही, तेहन प्रकारके बात छै। एहि प्रति कमतीमे सरकारके ध्यान आकर्षण होबऽके चाही, किएक तऽ बारम्बार ई मुद्दा उठि रहल छै। बारम्बार जे छै से मीटर ब्याज पीड़ित सब काठमाण्डू पैदल चलि कऽ जाइ छै। एहिठाम लेनदेन संघर्ष समिति आब अलगे जे छै से आन्दोलन करैके तैयारीमे छै, तऽ एहिसँ शायद कतहु नीक नहि भऽ सकैए। एहि दुआरे समस्याके समाधान समयमे करनाइ जरूरी छै। कमतीमे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ। फेरसँ हमसब दोसर अपडेट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखनके लेल विदा लेब, नमस्कार।